निजगुत कहियासँ शुरू भेलैक से तऽ जानि नहि, मुदा एतबा तऽ अवश्ये कहल जा सकैए जे मिथिलामे खोइछक परिपाटी अद्भुत आ प्राचीन छैक। ई खोइछ नैहरसँ सासुर जाइत काल बेटीके देल जाइत छैक। मान्यता ई छैक जे माय अपन बेटीक आँचर धन्य धान्यसँ भरि कऽ सासुर पठबै छथि आ तेँ अपना ओहिठाम बेटी पुतोहुके लक्ष्मी किंबा अन्नपूर्णाक संज्ञा सेहो देल जाइत अछि। खोइछ माथ पर नुआ धऽ आँचरमे लेबाक विधान छैक। कहबाक लेल तऽ खोइछमे मुट्ठी भरि चाउर आ कि धान, हरिदक 5टा गिरह, दुइभक मूड़ी आ यथासाध्य टका देल जाइत छैक, मुदा जँ एहि खोइछके गहीँर दृष्टिए अकानल जाय तऽ चाउर आ कि धानमे धन्य धान्यक भण्डार भरल रहबाक कामना, हरिदक गिरहमे पारिवारिक सम्बन्ध सक्कत रहबाक आशीष भेटैत अछि। तहिना खोइछमे हरियर दूभि सुख समृद्धिक आ टका अन्धन लक्ष्मीक कामनाक संग देबाक चलनसारि अछि। खोइछ सदैत सूपसँ देल जाइत छैक। सूप बाँसक बनैत अछि, जकरा वंश वृद्धिक प्रतीक के रूप में सेहो देखल जाइत छैक। एहिसँ फराक धी बेटीक लेल खोइछ दाय मायक ममता, भाय बहिनक स्नेह आ बाप पित्तीक सम्मान सन होइत अछि। तेँ बेटी नैहरसँ सासुर जाइत काल मात्र खोइछक अभिलाषा मोनमे रखैत अछि। ओना तऽ खोइछ मात्रे ब्याहल बेटीके देबाक परम्परा छैक, मुदा कुमारि भोजनक क्रममे भगवतीक स्वरूप मानि कुमारि बेटी सबके सेहो खोइछ देल जाइत छैक। एकर अतिरिक्त हमरा लोकनि जखन जखन शक्तिक आराधना करैत छी तऽ दाइ माय लोकनि भगवती आगू खोइछ भरबे टा करै छथि। मान्यता छैक जे मिथिला शक्तिक नैहर रहल अछि आ तेँ दुर्गा पूजा, काली पूजा, जानकी पूजा सन शक्तिक पूजा क्रममे भगवती खोइछ सेहो भरबाक परिपाटी छैक। कहल इहो जाइत छैक जे भगवतीक खोइछ भरलासँ अपन खोइछ भरल रहैत छैक। हालांकि बदलैत समय आ फैशनक एहि युगमे खोइछ सन अद्भुत परंपरा पर सेहो संकट सन आयल अछि, मुदा भरोस तऽ अछिए जे नारी शक्ति खोइछ परंपरा के मरऽ नहि देती। हमर सभक ई विशेष रिपोर्ट अपने लोकनि के केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में जरूर बताबी आ मिथिलाक माटि पानि, पाबनि तिहार आ संस्कार संस्कृति सँ जुड़ल रहबाक लेल अपन चैनल मिथिला चैप्टर के सब्सक्राइब जरूर करी।